जते हमर दर्शक भाई सब छियै, माता बहन भाई बंधु जते छियै, सब गोटे के प्रणाम। बहुत दिन के बाद हमसब कॉमेडी में गेल छी, सब गोटे जमा भेल छी, सब कलाकार। कनि कुछ समये के परिस्थिति एहन भऽ गेलै जे अपने सबसँ दूरी भऽ गेलियै हँ, समय समय पर नहि आबि सकलियै। कोइ चलि गेल बाबा धाम, कोइ एना ओना, बहुत माथा पैसी भऽ गेल, लेकिन फेर सबके सब जड़ भेल छी। हाँ नमस्कार, हमहूँ जड़ भेल छी, दोग में छी, चलि एलै, आइयो फटाफट कऽ। तऽ दर्शन बाबूजी। हाँ। तऽ अपने कतऽ गेल रहियै एते दिन से? दर्शक सब अपने 5 के जुटि गेलै। आ लोग जुटलै, हमर देखै वाला सब पूछ की कहै छै, पढ़ा ना। ओ अखनी नहि एलै, अखनी खाली अपने कहियो ते जेना कतऽ रहियै। हमे की हेलो कहब हेलो बाबू। फ्रेंड सुदीप जी, नमस्ते। हाँ, नमस्कार। नमस्कार सब गोटे के, सब गोटे के नमस्कार। हाँ, बहुत दिन के बाद की thank you कहब। So much Rahul ji, thank you so much. हमरे टा कहलियै कि सब केओ के कहलियै? जी नहि, अहूँ के कहलियै, साथ साथ जते हमर अखनी लाइव में जुड़ले साथी सब, सब गोटे के आ नमस्कार। जे जुड़ैयो वाला हेतै तकरो लगाइते कहै छियै हमरा आरके। पूर्ण कलाकार के शंकर दादा के यहाँ सबके बीच में एकटा नया कलाकार दसना जुटले। दसना, दसना दादा। हाँ नमस्कार, बहुत बढ़िया। चल गेल रहियै ओना बाबा हेलो धाम, हेलो। बड़ी भीड़ में पकड़ा गेलियै। बहुत दिन के बादो जे छै से हम एहि लाइव में बैठल छी, की करबै। बना बैठल छी। जनरेटर हैया छै। हाँ। जनरेटर। गो कहू, खुशी हम चार चार। हे हस्ती तऽ बड़ नीक थपड़ा देबो। बाबू मारैत रहे छै दर्शन बाबू बड़। नमस्कार, नमस्कार ऑल फ्रेंड, नमस्कार। हाँ नमस्कार, और पढ़ल है छौ ने गे? पढ़ै छी तऽ सप्तरी वाली, बहुत दिन के बाद हाँ देखलिए। हाँ यो, बहुत दिन के बाद हम सब शूटिंग स्टार्ट केली, ताहिसँ बहुत दिन के बाद देखलिए संदीप लगभग एक जी। महीना तऽ साफे नहि जर भेल छी हमरा संग। बुझही ने, 2 महीना लए दऽ ई कऽ। नया कलाकार दिए कहिए, देखै छियै। हाँ, ई नजा लाभ न छियै, कनिए अखनी छै ने। झूठे रहते। हाँ, आब रहतै यौ। आ जनरेटर बहुत खुश छै। ओ बाबू, कहू खुशी हम की दए बहुत सुनि सकैया जनरेटर। नाच करैत करैत बहुत छी। और हमर चिन्हे जाने वाला जते साथी भाई सब हेबै, सब गोटे अपन अपन आशीर्वाद एहि नया कलाकार पर यौ देबै। राम या कि खेलन हमरा से मिले खातिर एबै से कहैया। ए बाप रे, आब बेसी दूर से बोलेबै तऽ हम नहि जा सकब सर, आ लग में रहबै तऽ हम धाँसि ना मिल जाए। बेसी दूर से कतऽ, भगवान घर में भेटतै। इएह कहलियै। शादी में जरूर आयब, बोलेबै तऽ चलि एबे करबै, पूरा टीम बोलेबै, पूरा टीमे जेबै। हमहूँ एबै। तोरा नहि कहल। हमरा आरके तऽ सबटा जाइ लए चाहै छियै, हमर चाहे वाला जे कहै छै तऽ जाइ छियै की। अंजलि नाम है, कथी नाम होते? अंजनी। बाजी ने दै जे की नाम है छियौ। रामचंद्र, रामचंद्र हरायो। रामचंद्र। हरायल नहि छै ओ, कनि ठेगुन में प्रॉब्लम समस्या बात भऽ से गेलै। नहि छै, सिटी रिक्शा पर आबै छलै, रामचरण जी, पलटि एगो भजन गेलै। सुनाउ। ठेहुन मे कने ओकरा छै से भजन सुनबै? दर्द छै। हम सुनायब जरूर। रे मूरख बंदे, नमस्ते। क्या नमस्ते। है रे यशस्वी। जग में तेरा, डोला की ये करी। तो सब झूठी माया है, कुछ तेरा ना मेरा। नमस्ते, रे यशस्वी। मूरख बंदे, क्या है रे जग में तेरा। आ जग में ककरो कोई ना बाबू, आइ छी तऽ कोठी छी। बंगला कार देख तू क्यों इतना इतराता है, जिया। पत्नी और बच्चे के बीच तू फूला नहीं समाता है। आहा, हे भगवान। ये तो 4 दिनों की चांदनी है, फिर आएगा अंधेरा रे मूर्ख बंदे, क्या है रे जग में तेरा। जी, बहुत बहुत धन्यवाद। जे दू शब्द हम भजन अपने चाहलिए सुनी, हम सुनेलहुँ। हमर शुक्रिया। घर पिपरा छै यौ, राम खेलन जी से कहै। कथी कहिए? एक गोरे कहिए, हमर घर पिपरा छै यौ, राम खेलन जी। पिपरा यऽ, इएह भेल ही चपेना पिपरा यऽ, पड़ोसिया भेल यऽ हमर। नमस्कार। आइयो भेट सकै छियै। राम खेलन दादू जी पाठ कथी है ताले सार भाइये जाय है आउटे भऽ जाय। नेट के समस्या छै, पूरा पढ़लो नहि जाइत रहिए बुझलियै। कनि मोबाइल दरस में छै, लग नजदीक नहि छै बुझलियै। हम एतऽ से देखबो करै छियै तऽ नमस्कार दसना बाबा कह दियौ। आ हमर मोबाइल में नमस्कार नेट बाबू नहि हे है दूर। एहिना हमरा देखैत रह जनरेटर चाहैत केना रह। छी, जनरेटर केना एकदम छी यौ? कहब, हम तऽ हमरा मे कहऽ पड़त चालू करना छै तब तऽ इजोत छै। डांस करैत करैत बिना तेलो के ई टाट भए जाइ छै अपनो मन। पूजा साली के एपिसोड 8 बजे से कहि दे। 8 बाकी है, 7टा पार्ट भेल है, 8टा भऽ गेल है। आब के अरे एलै? रामरो यौ सर, हाँ यौ कहियौ अवधेश जी, कहियौ कथी कहै छै? की कहबै, वएह कहै छियै देखैत रहियौ। हमरा आर सबके कनि पछुआ जाइ छियै। या हम तो ने देखै छी। ढिकुली से करै छियै? की छै पढ़ल हम देखै छियै। ढिकुली से, ढिकुली से। ढिकली ढिकली से, हाँ। महादेवा। हम ढिकुली से रामलीला करऽ गेल रहियै ने। जी, हम सब 1 महीना नहीं 35 दिन रामलीला खेलो यहाँ के गाम में। खूब जाय जाय भेल नमस्कार, चले। नमस्कार, एकदम जाय जाय। हाँ। नेता न राम रामचंद्र नेताजी कहाँ छै सर? नेताजी आबि जेतै। बड़ी स्थिर से सीटी पलटी मारलक, ठेहुन के कोल में चोट लग गेलियै कनि। ओहिमे ढक होइ छै ने, ओ ढक कनि बेली घुसैक चपेना घुसैक गेल। पिपरा, बेली चपेना पिपरा। जी जी, हम बेली चपेना पिपरा के चिन्ह जेबै। अपने के नाम शुभ नाम सेहो एक देव पठाइयो। जेबै पालबानी देखै लए। अखनी हालबै, अखनी टाइम छै ओ एपिसोड। देखियौ आइ भर खरे हम सब शूटिंग मे आयल छी, बात तऽ बुझि गेलियै। 2 महीना से नहि केने रहियै कोइ बाबा धाम। हमहूँ गेल छलहुँ हँ तऽ तहिना तहिना सब बेरा बेरी गेलै ने। बुढ़वा एलै तऽ हम गेल रहो। हँ, रमखेलना गेल छलै हँ। हम नहि गेल रहूँ। एकरा नहि जा भेलै एक हमरा कोई प्रसादियो नहि देलक। हमे सब तरी वाली नहीं गेल रहो, आप जेबै उ सब एलै ने आब नीचे से। एकरा तऽ हम कहबे ने करब पैसला के। पैसा एकरा जेबै कहबो ने करब, लगे ई तऽ जायत नहि नहि। नहि एबो परसा के नहीं जाइ छियै हम, ई झूठे कहियो ई हतो ओकरा विरोधीए मे रहैया, ओकरा से दुश्मनी यऽ। बाप रे, कते लेल भांग हम पैरो नहि सकै छियै। बहुत दिन भेलियै ने, अंधुन लोग अथी करै छै ने, भागले चल जाइ छै। इज्जत मे देखबे ने करै छियै हम। आइ हम खाउ देखै छियै तऽ चौभी भाभी कहाँ है? यार यार न रहा, दोस्त दोस्त न रहा, हमको तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम फुल था। चौबी मेरे किस्ती थी भाभी तऽ आब चलि गेल चंपा चौबी बाबू। की करबै, हमरा तऽ अथी से पढ़ल कथी नहि होइ छै, पढ़ल? झंझट एहि सबके नहि होइ छै पढ़ल जनरेटर सबके मारि लेल। मारि कऽ नमस्ते। हनुमान बनबै छै ओकरा, हम की करबै, नहि कह सकै छियै धिया thank you पुता सो मच, बड़ नीक लगैया कॉमेडी, तऽ एहिना देखैत रहू। नया मारै छै बुढ़वा, बचबै छै और कोई नहीं, नाम खेलना मारै छै। मौका दै छियै नया कलाकार के, बजियौ नया कलाकार। बजही ने जाइ बजो, बजो। कहियो ने, सब गोटे के नमस्कार करै छी। हम वीडियो बनायब, हमरा लाइक शेयर सब्सक्राइब करब, अगाड़ी बढ़ायब, से सब आ कहियौ। नादा छै ने, कनि सिखबऽ पड़ै छै, बात तऽ सेहो छै। सबके नमस्कार, हमरा फर्स्ट टाइम गेल। हँ, एवरी देव ये फर्स्ट शूटिंग कनि स्टार्ट। लजाइ छै ताहि लए कऽ, आब से खाउ एकदम टन टना जेतै यौ। ताकू ने नीकसँ, यहाँ छै तऽ ताकू ने। ए, हमरा सुझै छै खाउ। हमरो सब बूढ़ भए गेलै, आँखि दुखाए लगै छै। खराब है। आ की एलो ने देखी ने। यहाँ के तऽ आँखि दुखाइया, हमरा आरके आँखि रहितो मानहर छी, ओ बुझि नहि सकै छी, दूरस भए जाइ छै। हमर घर सप्तरी राज विराज छै। सरस्वती टोल। हँ। तेना किया ने कहै छी? डायरेक्ट बाते खोलि देबा। अरे, कोई और चलि की जेतै सरस्वती टोल तऽ एकटा गीत सुनैयौ ने। गीत सुनबै? कनि दरदे वाला गीत सब हम देब तब, हमरा ओ लफुआ शूटिंग वाला गीत सब लोक के नहि। दर्द नहि होना चाही, तोरा होना चाही से। हमरा होइत रहैया वएह हाँ। दरद वाला। दर्दी ने, बेदर्दी वाला सब। पीढ़ी पे रख पैर कोठी पर चढ़ कऽ आहा लटकल बड़ेरी सिका पकड़ कऽ जिया गर्दन में फांसरी लगलिए ये यहाँ झूल अवधेश्वर जी गेलिए। बुझि गेलियै। अपने मन झुललै, कोई ने कहलकै। अहाँ ये हेन करम किया किया केलिए ये यहाँ झूल गेलिए। कुछो न, पानी पूरी खाइत रहते खाते झुललै। झूले के मन छेल हमरा से कहितौ अच्छा सोना और रूपा के झूला भेलै नहि भेलै अपने से किया झूल गेलियै गेलियै अहाँ झूल गेलियै अहाँ एहन करम किया केलियै अहाँ झूल गेलियै। ई जिंदगी जे छै ने बड़ी कीमती चीज छियै, एकरा ओना नहि कहै छै झूले झाले लेल। कतेक हम समझेबै बाबू, दुख तकलीफ दुनियामे सब कहै छै, सब अपना भीतरीमे राखऽ। आ जे झूलि जाइ छै चलि जाइ छै ओ भगवान लग, की करबै आब ओकरा? पढ़ल छी यौ, हम पढ़ल छी तऽ 12 क्लास, कते पढ़ल रहब? मुल्कक पढ़ना छै सर। 2-3 बोरा हमहूँ कसि कऽ अपन राखने गाँव छी सप्तरी राजविराज। पढ़ला। पढ़ै लए तऽ हमहूँ पढ़ने छियै 14 क्लास तक, लेकिन इंग्लिश नहि बुझै छियै ओते। आब की एलै? किन तऽ एलै रहन, हमरा देखा दे ने। आउ ने, बना देब कलाकार, नहि कोनो टेंशन। कहै छै कलाकार बना देलह हूँ तऽ एतऽ एहिठिना तब ने। जाओ जाओ तो रुको। तऽ जनरेटर तू गौछ कथी लए मारै छी ओना? गाँव गाँव खुशी से मरे छै गाँव। जनरेटर देखियौ पाछू मे क्या दे गौछ मारि चुकले। जाउ ने तऽ रोज मे मरू गो ने, देखो बड़ नीक एक गेल छै, कमेंट नहि आयल। हे एलै ने। हमरे एलै। अहाँके कॉमेडी हमरा बहुत पसन्द करे, ए बहुत बढ़िया, सबके पसंद करे, सब मिल के जी देखू। धन्यवाद। हम हमर सबके वीडियो यहाँ सब बड पसंद करै छी, हेलो, बड नीक हेलो। लगैया हमरा। हेलो हाय हेलो बाय बाय, thank you, very good, very much, I may much. देखै छी कि एना छै, कनी दूर मे छै मोबाइल न तऽ आँखि दुखाय लागै छै, पढ़ऽ लागै छै के कमेंट कर। अगाड़ीमे धूपो बहुत तगड़ा छै, पड़ि नहि रहल छै ओकरा। हम तऽ देखै लए देखै छी। राजविराज सप्तरी, आब कतऽ कहू? राजविराज तऽ राजविराज भेलै, आब कतऽ राजविराज कहू? कोन ठाम? वएह लक्ष्मी टोल। है सरस्वती वएह टोल। सरस्वती टोल। सब गम सम्हारैये मे रहबै। एकटा कहै छै रामचंद्र जी गेलै जा, वृंदावन पड़ै मे चूड़ जाय। रास नचबै, आ एकटा कहै छै कृष्ण भगवान गेलै समुद्र विदा पर नहाय लए। तऽ हम किया नहि गेलियै? तऽ दू गोरा पंडित कथी लए रहै छै? हम भागवत हँ, बाँचबै। जनरेटर खूब कॉमेडी करै छै। कहू कहू कहू, ब्रेक डांस देखियौ। हँ। तऽ ये छाती ने टूटि कऽ खसि पड़ै। नजुको वीडियो सब आबै है कि बनै है कि? बनै छै, कहै छियनि बनै छै। वएह कनि 2 महीना कनि टाइम कम लागि बनलै, समय कनि अथी छलै। आब सब भेटत, आब फ्री भेलियै। आब तऽ प्रत्येक दिन पड़तै वीडियो। बंद करियौ। 12। आब की हेतै? पोस्ट नहि होइ है, देखैत रहब ने अहाँ, पोस्ट होइत रहतै वीडियो, उड़े जाइ है नीचा मैसेज अबै। हे भगवान, हे मालिक। चल गेल। जब पढ़ै पढ़ै छी तब उड़ि जाइ छै। हे भेलै, भूता गेलै ने। हस्की गाम चलि गेल छै ताहि खातिर। हस्की चलि गेल कनि गाम। हमरा धोखा thanks दए फॉर देलक। टीम के। हमरा thank मारि you so much. ठसकी के हमर जनरेटर भाई साहब बड चाहे छै। पछेल मतलब हमरा तऽ बड हम चाहैत रहू, लेकिन मारि पीट के खिया देलक, भागि गेल हमरा। कहलकै हमरे ने मुँह कान छै बेचारी के, बड़ी नीक छै। लाजो होइ छै। आबै छै यौ, वीडियो आबै छै। आब आब कनि सब गोरे बाबा धाम चलि गेल छलै। हिनको लाज होइ छै भोलेनाथ के जनरेटर के। ध्यान मे लीन मुँह छलै मे लाज ताहि होइ छै, आँखि मे नहि। सब सब ठीक छै? की हाल चाल छै यौ सब? एकदम जाय जाय। बहुत बढ़िया। आइ काल्हि भरिसक बहुत जो है जते नीक रहै तहू से नीक यऽ। खूब नीक। वएह कनि रौद कनि बड करैया गर्मी। नहर में काल्हि खाली डरना माछ मारै छै, चलै छै अंदुन साँझ के। जहाँ जाना था वहाँ चले गए। आबै छै, सब गोरे कमेंट करै छै। वीडियो एतै, काल्हि से एतै, चिंता नहि करू। सप्तरी राजविराज नेपाल में है। Thank you so much. शान छी। Thank you so much अहाँके कहैके लागी जे हमसब मैथिलीके शान छी। जी, बहुत अहाँ बहुत सबके दिल धन्यवाद। के जान छी। आ मिथिले भाषा हमर पहचान छी। पहचान छी। Thank you so much Ram Lakhan ji, thank you so much. बहुत नीक काम करै छी हमसब। ए तऽ बहुत खुशी तऽ गोपा। जनरेटर नहि नीक काम करै छै। हम कहो गोवा धिया पुता के मुँह सौंसे टोल कुल्फी खियाबत खियाबत तते टाक भेलियै हम। सेट गेलै मैसेज।